ओते फोन केलियै, एखन एलियै आबि कऽ। लेट भए जाइ छै ने, लेट कह ये, की भए गेल गाड़ी के? एना कथी ला रोकि देली बीचे पैरा पर? चलू ने, लेट छै भऽ गेल, मार्केट जेबै, शॉपिंग करबै। गाड़ीमे तेल भरिसँ खतम भए गेलै, बुझलियै यहाँ? अहाँके भरि कऽ नहि आबऽ चाहिए। हड़बड़ कए दै छियै। यहाँ कनिए फोन केलियै, जाबै एलियै ताबे यहाँ फोन करिते छी। तऽ 50-40 बेर तऽ फोन केने छली, कोन बेसी बेर करि देलियै? घरमे मम्मियो कहै छलै, के एते फोन करै छै बौआ रे? मम्मी के नहि कहना चाहिए, तोर होय वाली पुतहु फोन करै छै। ओते अहाँ कथी लए डराइ छियै? से नहि, डरैके बात नहि छै। ओकरो बुझल छै, हर बात बुझल छै। ओ हमरा कहियो रोकै छै? नहि हमरा एतबे रोकैया। गाड़ी कहलकै। लगाबू, तेल लाबू जल्दीसँ। कहलकै, बेटाके खुशीमे हमर खुशी छै। रौ, कनि साइड लगा कऽ हम तेल लए कऽ आबै छी चौक पर। आब कई घंटा में एतै नहि एतै ई से नहि कहि, ताले लेट भऽ जेतै शॉपिंग के, दोकान नहि बंद भए जाय। ताहिमे आइ शुक्रे दिन छै, हाफे टाइम दोकान हम रहतै। जाइ छी आ तुरन्त लए कऽ आबै छी एकटा बोतल। हेतै, जल्दी लऽ के आबू। ककर फोन चलि एलै एखन? ए, हमर साथीके। हँ हेलो, हँ कहू ने, अहाँ केना छी? हम तऽ ठीके छी। हँ, खाना सब खा लेलियै, कनि मार्केट जाइ छलियै। हँ, देखियौ ने, गाड़ीमे के तेले नहि हटि गेलै, ताहि दुआरे। आरो गौ बाबू सब, ई गाड़ी तऽ लगै छै हमरे बौआ कर ह। देखी कते की कहाँ छै लगल। हँ हँ, उहे सामान सब छलै, घटि गेल ने, तऽ ताहि दुआरे आयल छलियै। किताबो सब छलै एक दुइटा लैके। ए, अहूँ एबै बेरियामे? लिए हेतै तऽ आयब ने बेरियामे। हँ हँ, ई के छै? हँ, राखू तऽ, हम कनी कालमे फोन। हँ, के कहलकौ गाड़ीमे भिड़ै ला? के करा पूछि कऽ गाड़ीमे भिड़ली? कहियो तोहर बाप दादा हेतौ गाड़ी चढ़ल? हँ, अते नीक गाड़ी छै आ केना भीड़ कऽ अशुभ करि देलकै। एहन कहीं हरा शंखनी बुढ़िया भेलैया? कहियो हेतौ बाप आ भैया चढ़ल गाड़ी? जो अतऽ सँ जो, ओने एहिठाम सँ। गाड़ी में भीड़ का गाड़ी के नाश कर देलकै। एक गाड़ी में तेल सटि गेल छै आ ऊपर से आबि कऽ भीड़ देलकै, अशुभ भए गेलै। जो उम्हर जतऽ छौ घर ते तऽ बता सनका नहीं चलि आयल या हमरा गाड़ी में भीड़ रहिए, मूड ऑफ कर देलक। गाड़ी में भीड़ रहिए, कथी एना एना ताकै छी? तोरा बाप के लगायल छौ ताकै छी? ई ककर कते फूल के आदमी के छै से तू बुझै छी? हाँ, एना एना के ताकै छी की ताकै छी की? जो अपन घर, बता सनका कहीं के नहीं तन। अते महंगा गाड़ी छै, कहियो ये ई हेतै आँखि देखने आ केना हमर गाड़ी में भीड़ देलकै या से कहता फेर। ए, मम्मी फोन करलक। हाँ हेलो, हाँ मम्मी, गोर लगै छियौ, केना छियै? ए, ठीक छियै? हाँ, हमहूँ ठीके छी। हाँ हाँ, उहे हमरो सामाने सब छलै सटि गेल। ए, तोरो ए? ए ये। हेतै, ठीके छै, नहि कोनो बात। ये ना। हाँ। अरे तोरी माँ, कतऽ लागल छियै? देखी तऽ। हेलो। हाँ। कतऽ जा छियै? चलि घुमै एलियै कखन? गाड़ीमे तेलो धए देलियै कखन? तेल दए कऽ एलियै। कखनी से हॉर्न दए रहल छी यहाँ, तऽ कोना ने कोना लागल छियै? मम्मी के फोन चलि आयल छै, देखै नहि छियै? ए, मम्मी के फोन रहै? हाँ, मम्मी। चलू ने, चलू ने, चलू ने। हे तेरी, मने ओते बेस कान नहि सुनैया यहाँ के। हाँ, तऽ मम्मी गाँव पर छै ने, तऽ फोन करने रहै, तऽ कहै कतऽ छी? तऽ हम कहलियै अहाँ जोरे बाजार आयल छी से। ए, कहलियै। कहलियै से? हाँ। हम कहै छियै से आना ताकै छै कहाँ। मम्मी जोरे बतियाइ के सुर में रहियै। ये, की भए गेल फेर अहाँ गाड़ी? रहू ने, गाड़ी में तेल एहि देलियै। दुआरे कहै छी, अहाँ गाड़िए चेंज कर लिअ, एगो नया लए लिअ। T20, T20। T20 नहि कहै, 220। नहि, हम कहै छियै ओकरा T20। कथी लए प्यारसँ ओकर नाम राखबै ने? ओ ओ तऽ सब कहै छै 220, ओ कथी लए कहबै हम T20? एहन एना कऽ ब्रेक मारै छै तऽ किक के मारै छै, किक की करै छै। एहिसँ नीक ओ गाड़ी रहै छै। ई ककर घर छै आये? इएह छी अपन घर, हटि। इहे अहाँके घर यऽ? एहन घर? एवरी दा घर बनेबै यौ। आइयो। पैसा राखना छी, बैंक बैलेंस केना छी, यहाँ टेंशन किया लै छी? चलू चलू। हमरा घरे देख कऽ यौ ने, यहाँ जब एबै तब घर एकदम ओ पूरा रेडी बनि कऽ पूरा तैयारी रहतै। यहाँ कथी के माथा पैची करै छी? हे भगवान, घरे देख कऽ हमरा टेंशन है। हे राम, हमरा प्यास लागि गेल बड़ी जोर से ये। प्यास लागि गेल? हाँ यौ, बहुते जोर से प्यास लागि गेल ये। रो, हम पानि नेने आबै छी। यौ, एहिठिना बैठब तऽ एहिठिना बैठू, तुरन्ते हम नेने आबै छी। कतऽ जाइ छी बौआ रे? माय गे। हाँ। आ कहना नहि रहियो तोरा भेटा देबो एक दिना ओकरासँ, स्कूल फ्रेंडसँ? हाँ, कहै जे छली। हाँ। पढ़ै लए जाइत रही तऽ। हाँ, वएह आयल छी पानि गेल नेने। छौ? ला ना, प्यास लगल छै। ला ना, पानि हमही लागि दए आबै छियै। जो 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 जो, झट ने दए। दही। दे आबी। भए गेलै बह, प्यास लगल छै, कखनी कहाँ से आयल छै, विद्यार्थी लोग छै, जाइ छै दे आबऽ पानि कने। गो बा पानि हरा गेलै। बदतमीज आदमी कहीं के दिमाग नहीं है करती। लोग नौकरो चाकरो रखी त कनी सोच विचार के रखी यार। ये केहन नौकर चाकर राख लेने से नहीं कही, अकर त दिमागे खराब छै, एकर अथी ने दिमाग छै। ओ त रोड पर देखली तखने हम बुझि गेली एकरा कते दिमाग छै आ नहि की छै। भऽ गेल? कथी भेल? कथी भऽ गेल? केहन नौकर रखने छियै, देख त एकर गोर हाथ केहन छै, ओकर अथी सफा छै, कते गंदा छै। लोग कुत्ता पोसी ना त मुंह थुथुन देख के पोसी, बुझलियै ना? अकर अहाँ की देखली ऊपर से नीचे से, एकरा अहाँ नौकर में रखलियै। हमर नौकर चलू घर पर देखबै, पोछा मारे वाली अलगे छै, चाय बनबै वाली अलगे छै, खाना बनबै वाली अलगे छै, आ सबटा छै से सुपर से ऊपर छै, कपड़ा धोए वाली अलगे छै। माय गे, लेकिन अहाँ जकाँ एहन बदतमीज नौकर नहि देखलियै हम कतौ। अखन आबिते मात्र मूड खराब करि देलकै, ई तऽ जीवन खराब चलू हमर ना, करि आब देल। ओते तामस चलू छोड़ि ना, दियौ। चलू ना, आबिते मात्र मूड खराब भऽ गेलै, एहनो का इंसान भेलै। यहाँ के मूड हम पूरा फ्री कए दै छी। फ्री करि दै छी। केहन घर छै यार, हमरा बैसऽ के नहि मन करैया। ना आबै छी कुर्सी। एहन कहीं घर दुआर भेलै? लव करे के रहै तऽ एहिसँ पहिने की ने की दुनिया देखाबै छलै। अखन लव कर रहल भऽ गेलै तऽ एहन घर यऽ, एहन दुआर यऽ। अगिला साल बनेबै। एते कहीं आदमी ने फरमाइशी देलकै झूठो का, बोलो से अकरा में हम पड़ि गेली। बैसू ने यहाँ, यहाँ तऽ मुल्कक दिमाग पर लए लेलियै भार। कथी बैसू? एहने कुर्सी होइ छै, एहने कुर्सी पर बैसी छै। हमरा घर में जाइ छी तऽ देखै छियै ने केहन छै कुर्सी आ केहन छै हमर रूम। हे, 5 बीघा संपत्ति छै। 5 बीघा यऽ। भाई के भैयारी छी, बैंक बैलेंस 12-14 लाख रुपया छै। यहाँ के जेबी में फूटी कौड़ी नहीं हैत कहियो। घर बनायब ने आ यहाँ जइएबै ने तऽ यहाँ के घर के देखऽ पड़त। 14 लाख में केहन घर भए जेतै? अरे तोरी में नहि हेतै, 2 कट्ठा जमीन बेच लेबै तऽ 50 लाख रुपया बिकतै 2 कट्ठा जमीन। 50 लाख और पढ़ल लिखल छी बेच हमरो। नहि लिअ। आइ ने काल्हि कोनो जॉब न कोनो कोनो जॉब मिलबे ने करता। आइ ने काल्हि बूढ़ भए जेबै तब जॉब मिलत, अखन तक तऽ जॉबे नहि भेल गा, 25 बरिस 30 बरिस भऽ ओहि गेल। रूप से नहि भिड़लियै हँ, घरो में कनि बौआ आर के छोट छै। आइये अहाँ तऽ कहै छलियै से हमरा घरमे ई छै उ छै, एहने नौकर राखै छै? आइ यौ से हमरा कहू तऽ, लोक नौकरो राखै छै ने तऽ कनि सब चीज देख कऽ गमि कऽ। खैर अहाँके घरो तऽ तेहन खास नहि यऽ से नौकरो खास रहत, ओहो बात नहि छै। खैर उ बात सब छोड़ू, लेकिन अहाँ तऽ कहै छलियै से हमरा माँ छै, तऽ अहाँके माँ कोने गेल यऽ? कहाँ छै अहाँके माँ यौ? छै, हमरो माँ छै, माँ छै, देखबा? हँ देखा दिअ। रहो, हम लेने आबै छी। दिअ हेतै, जल्दी लऽ कऽ आबू। बैठो। ई अहाँके माँ यऽ? गलती भऽ गेलै माँ, हमरा माफ करि दिअ, हमरा से गलती भऽ गेलै, हम नहि बुझैत रहियै। ओकरा माँ के तऽ हम की ने की कहि देलियै, की सोचैत हेतै? आब हम केना कऽ ओकरासँ माफी मंगबै, कोन मुँह लए कऽ? कथी भेल? टॉयलेट कतऽ यऽ? टॉयलेट? हँ। कल नहि छलै दरवाजा पर? हँ। ओहि कल से कनि एना माथा चलि जेबै टॉयलेट। ठीक है, हम आबै छी 2 मिनट जाओ में। जाओ। माय गे, तोरा हम माय कहै छलियौ तखनी तऽ तू कथी लए हमरा रोकली से कह तऽ। रोकबही ने बौआ, रोकबो ने बौआ रे, विद्यार्थी लड़की रे, तू ओकरासँ खूब प्यार करै छी। तू करै छी जानै ने छी तोरा ई अपमान करै छलौ ने? करै छलै तऽ देखी, आइ काल्हिके लड़की होइ छै केहन जे ओकर संस्कार देखैके छलै हमरा, ताहि दुआरे तोरा रोकै छलियौ जे देखी रे बौआ, तोरे सामनेमे हमरा ओ कते इज्जत कए रहल छै, कते नीकसँ हमरा मानि रहल छै, कोन कथी समझि रहल छै, ताहि खातिर ओकरा कहियै बौआ रे तू नहि बज। ए से वाला बात छै। माय, एकटा गप कहतऽ, कते दिनसँ तोरा पूछै छियौ, तू हमरा नहि कहै छी। पूरा गाम समाजके लोक कहै छै तोहर माय मसोमात छौ, विधवा छौ, तू हाथमे चूड़ी लगेने छी, मंगलसूत्र पिन्हने छी, सिन्दूर लगबै छी, आखिरमे की रहस्य छै, की बात छै से हमरा कहतऽ। कथी लए एहन बितलाहा गप तू हमरासँ पूछै छी? नहि माँ, आइ तोरा कहऽ पड़तौ, आइ तोहर बेटा शपथ छौ, तोरा नहि कहबी ने तऽ देख ले, हम नहि जीबो तब हम तोरा मुँह नहि देखेबो, हम अङ्गनासँ छोड़ि कऽ चलि जेबो तब। ओ गप नहि पूछ बेटा। कह न, कह न तू, हम सुनै लए चाहै छी। तोहर बाप रहो अथी, तू रही पेटेमे तैयो तोहर बाप पंजाब चलि गेलै। की गप पूछै छी तऽ आत्मा फाटै छै। गप नहि बुझतू। जहिया तू पेटमे रहली तहिया तोहर बाप पंजाब चलि गेलो हमरा छोड़ि कऽ कमबै लए। आइ 30 बरस 40 बरस बापके भए गेलै, 30 बरससँ कम नहि भेल हेतै। मनमे आशा जरूर छै जे घुरि कऽ एतै, लौट कऽ एतै। ओहि खातिर हम एते श्रृंगार पेटार करै छियै। आइ नहि काल्हि, काल्हि नहि परसू एबे करतै, मनमे जरूर धरि रहल छै। नहि कान ने माय, तू नहि कान, बुझली? हमरा जा पड़तै अपना बापके ताकै लए, हम जेबै, तू नहि कान, एको पैसा नहि टेंशन ले। लेकिन छोट रहियै, कनिए टाके रहियै, हमर प्रतिपालन केली, पूरा सम्पत्तिके बचा कऽ राखली। कोन कोन करम कए कऽ हम अखन एकटा मसोमात छै, सब किछु बिलटा दै छै, बेच बिकिन कऽ खा। लेकिन सौंसे गाम समाजमे माय तोरा दए कोइ नहि कहै छै जे राम खेलनके माय कोनो गलत कदम अखनी तक उठेल। मायके इज्जत बचा कऽ राखना, राम खेलनके पैत बचा देली माय, बुझली ने? एहन माय भगवानोके नहि हेतै, हम कहै छी। बड हमरा खातिर तू माय कष्ट केली। आब नहि हम तोहर तोहर बात जे एकटा काटै छियौ ने माय, तखनी हमरा धक्का पहुँच जाइ छै। तोरा कहने रहियौ मायके हम लव करै छी, हम बियाह करबै, प्यार करै छी। तू कहली ने बौआ रे, तोहर खुशीमे हमर खुशी। जो तू पसन्द केलही ने, बियाह करै लए इच्छा छौ ने, संस्कारी पुतोह कए कऽ लाबिहे जे हमरा इज्जत करे, बुझली माय? तू एको पैसा नहि टेंशन ले। माँ, हम अपन गलती तऽ माइने लेलियै। कथी ला हिन कनै छथिन? नहि कानथिन ने यौ, कथी ला कानै छियै? हम गलती मानै छियै। नहि नहि नहि, हे, गलती अहाँ से नहि भेल छै, गलती तऽ हमरा से भेल छै। साला हम मनुष्य के नहि चिन्हलियै। हे, एना नहि बाजू। जानै छियै, हमर माय, माय हमर पेटमे रहियै तबे हमर बाबूजी हमरा छोड़ि कऽ चलि गेलै, हमर मायके छोड़ि कऽ पंजाब। लेकिन दुख काटि के अनेक रङ्गके समस्या एलै हमर मायके ऊपरमे, सभटाके झेलैत अपना गुदरी पिन्हलकै, लेकिन हमरा खातिर नीक लत्ता कपड़ा, नीक शिक्षा, कोन इसकुलमे हमर बेटा पढ़तै, एते सम्पत्तिके रक्षा केलकै हँ, तकरा यहाँ इज्जत नहि देलियै। यहाँके चाहे हमरासँ गलती भए गेलै, हम गोड़ लगै छी, हमरासँ गलती भऽ गेलै, हम मनुष्यके नहि चिन्हलियै, यहाँसँ प्यार करऽ लगलहुँ, बुझलियै ने? संसारमे बहुत लड़की भेटतै, लेकिन अपन सगा माय नहि भेटतै। कहू तऽ एकटा बात यहाँ जे आइ हमर माय छै तऽ यहाँ पैर पकड़ि कऽ माफी मांगै छियै। हमरा घरमे यदि नौकर नौकरनिये रहिती, ओकरा साथमे एहन सुलूक यहाँके लिए के बर्दाश्त करती? यहाँके संस्कार नहि है, ताहि दुआरे हमर मायके पुतोहु वएह बनतै जे लड़की के पास में संस्कार हेतै। हे, हम गोर लागै। हम यहाँ के गोर लगै छी। गलती हे, हमरा से गलती भऽ गलती गेलै। हमरा से भऽ गेलै, हमर से गलती भऽ गेलै। यहाँ निकलू। धन के घमंड कहै छी करै। यहाँ घमंड छियै धन के ने, यहाँ बाबू के 5 तला मकान यऽ ने, धन से मातल छी। घमंडी लड़की नहीं चाहिए हमरा घर में, हमरा घर में हम संस्कारी नहीं लड़की बुझ चाहिए। सकली क्या। जाओ, हम लेकिन यहाँ के बुझ गेलहुँ, यहाँ नहीं बुझा सकली, जाओ। हम अपन धन के खातिर एते गौरव करलियै, आइ हमर प्यार साथ छोड़ि देलकै। हम अगर नहि धन के घमंड करती तऽ आइ हमरा प्यार हासिल हेती। हम तऽ दिलसँ प्यार केने छली, लेकिन हम ई नहि बुझली जे एहन करबै तऽ हमरा बाते बड़का भारी पड़तै। नमस्कार, हम राम खेलान। हमर जते दर्शक लोकिन सब हमर वीडियो देख रहल छी, यदि आब यहाँ सब चाहैत छियै जे नया नया नीक नीक मैथिली कॉमेडी हमरा देखै लए मिले, यस एम वन मैथिली चैनलके यहाँ सब सब्सक्राइब कए देबै, लाइक कए देबै, शेयर जरूर करबै, तऽ कमेंटमे जरूर लिखबै। नमस्कार।